मरवा मेह मधु मीन मणि मनांतर संग मतांतर के पुजारी मैथिल और मैथिलानी अपने तमाम अबाल वृद्ध के मिथिला टीवी में हार्दिक अभिनंदन अछि। अपने देख रहल छी यूट्यूब पर मिथिला टीवी। निवेदन जे अपने अपना मोबाइल से मिथिला टीवी के अति शीघ्र सब्सक्राइब क लेल जाओ, अन्यथा क्यों कतौ कहियो कखनो कहू ना कही देत जे हम अपने के मिथिला टीवी पर देखने छी तो पूछ नहीं पड़त कतौ। ज्ञातव्य अछि जे नैयायिक पुरोधा मैथिल शास्त्र वृद्ध के शाश्वत उक्ति धूसर धासर बरद किनिह बहिया किनिह कारी शीत चप चप खेत किनिह मुँह चप चप नारी के शाश्वता के प्रमाण संग प्रवेशक दस्तक द चुकलथि मिथिला के नारी मैथिलानी सखी बहिनपा गैर राजनीतिक संस्था के आड़ में। सखी बहिनपा के संप्रति अनेका अनेक पुरुष प्रधान संस्था भाई भतीजावाद के समानांतर सन्मुख होमक पाछू कारण जानक लेल अपने के ल चलै छी दिल्ली मेघदूत परिसर जतय आयोजित अछि मिथिला मेला। मैडम, आइ सखी बहिनपा जे संस्था रजिस्टर्ड संस्था है ओ संस्था जेना अखन इंटरव्यू के माध्यम से जेना जानकारी हमरा लग जे भेटल है जे एकर उपज भारत से अलग, नेपाल से अलग, मालदीप में ओकर उपज भेल आर ओ एकटा शहर जमीन पर आबि कऽ उतरल। भारत नेपाल मिथिला के जे सीमा ये ततऽ ओकर बीजारोपण भेल। आइ प्रथम बेर दिल्ली में ओहि कार्यक्रम के अपने सब समापन कऽ देलियै, एकर खुशी आइ अपने कतेक भऽ रहल है? हम बता नहीं सकै छी कतेक खुशी जाहिर हम की करू, हम शब्द नहीं है जे हम कुछ बयान करब, लेकिन हम ई कहऽ चाहब जे शुरुआत भेल छलै ई फेसबुकसँ, ओकरा हमसब जमीन पर बस भरिसक अपन संस्कृति अपन धरोहरके बचबैके कोशिशमे जमीन पर आबि गेलियनि। हम बहुत बहुत साधुवाद, बहुत बहुत धन्यवाद आरती दीदीके जे मालदीपमे बैसल बैसल एतेक मतलब एकटा छोट सनके तखन निर्णय लेने हेथिन कि हम एकटा ग्रुप बना दै छी फेसबुक ग्रुप, लेकिन आइ ओ फेसबुक ग्रुपसँ एहन तरहक आयोजन भऽ जायत और एहन तरहक रिस्पॉन्स भेटत एकर उम्मीद केकरो नहि छलै। ताहि लेल हम बहुत बहुत धन्यवाद आरती दीदी के करऽ चाहबनि जे हुनकर मोनमे एहन तरहक बात एलनि और आइ हमसब ई जे असंभव छलै से संभव भऽ गेलै। एकर पाछा अपने के की लागि रहल है जे ई मैदान खाली छै महिला के तैं भऽ गेलै या पुरुष वर्ग द्वारा उपेक्षित छलै महिला तैं भेलै? मैदान खाली तऽ नहि रहै छै सर, कतौ खाली नहि रहै छै, कियाकि अखन कॉम्पिटिशन के जमाना छै, सब ठाम सब आगू काज करै लए छै। हमरा लागैए कहीं ने कहीं ई अहाँ जे कहलियै पुरुष वर्ग से उपेक्षित भऽ कऽ मतलब कतौ ने कतौ अथी भऽ कऽ तकर बादे आइ एहन तरहक जे भेलैए तऽ लागल कि किछु नहि एहन नहि हेबाक चाही। जे चीज देखै छियै ने तऽ लागैए कि नहि एहन नहि हेबाक चाही, काश हम अगर एहिसँ नीक कऽ सकितहुँ, जे मोनमे ओ करऽ के चाही। तऽ बस इएह चीज के सोचैत एकटा कॉन्सेप्ट और एकरा आइ ई अंजाम भेटलैए। आइ जे अपने सब जे कार्यक्रम के लिए ई कार्यक्रम करऽ में जे अपने सबके जे दिक्कत आयल ओहिमे मूल रूप से की की दिक्कत आयल? देखियौ, दिक्कत तऽ किछु नहि आयल एक्चुअली, कहब एहि दुआरे कियाकि मैथिली भोजपुरी अकादमी और नीरज पाठक जी के सहयोगसँ जे भी दिक्कत रहै ओ सब दिक्कत दूर भऽ गेल छलैए, तऽ दिक्कत हमरा सबके कतहु नहि आयल और सब पूरा समाज के हमरा सबके सहयोग भेटल है। हमसब मात्र 5 दिन में एतबा मतलब हमरा सबके 6 दिन 7 दिन पहिले ई नहि पता छलै कि हमसब कन्फर्म एहि जगह पर कार्यक्रम करे वाला छी। बस 7 दिन में अहाँके ई जे हिसाब से प्रचार प्रसार भेलैए ओकर आई नतीजा देख कऽ हमसब अपने बहुत खुश छी और बहुत आदत छी। पूरा समाज के धन्यवाद करऽ चाहै छियै जे हमरा सबके एतेक सपोर्ट केलथि आ एहि मेला में एलखिन, ताहि लेल सब गोटा के बहुत बहुत धन्यवाद। तऽ आइ समाज के तरफ से एकटा अगर जिम्मेवारी अगर बनि कऽ देखल जा बना कऽ देखल जा रहल है तऽ जे 12 साल के संस्था चला रहल छथि, जे 22 साल से संस्था चला रहल छथि, जे 40 साल से संस्था चला रहल छथि, जे 52 साल से संस्था चला रहल छथि, ओहो कहै छथि कि जे हमरा कार्यक्रम करऽ में बहुत बहुत दिक्कत आबि रहल है। आइ अपने कहि रहल छी पहिल कार्यक्रम में जे हमरा दिक्कत नहीं आबि रहल है। दोसर ठमन समस्या आबि रहल छै जे संस्था बनेनहार सबके जखन ई पूछल जाइ छनि कि जे एतेक संस्था बनल और सब एकटा कतौ आउटपुट नहीं भेट रहल ये, एकटा पटना में एकटा संस्था के अपन मकान ये, एकटा अस्थायी पता ये, बाकी अहाँके दिल्ली में 600 संस्था भऽ गेल लेकिन एकटा अस्थायी पता नहीं ये, जाहिठाम अहाँके कोनोटा आउटपुट नहीं देखायल जा सकैए। एकर कारण की ये? तऽ कहै छथिन कि जे नेतृत्वकर्ता नहीं ये। तऽ जखन अपने के सब सहयोग केलथि है तऽ की अपने एकर जिम्मेवारी लेबऽ चाहबै जे युवा भेला के नाते अपने कंधा पर अगर जिम्मेवारी देल जाय जे मिथिला के एकटा नेतृत्वकर्ता के उभरि कऽ सामने अबियौ तऽ एबै? बिल्कुल, और हमेशा तैयार छियै सर। हम एकटा चीज कहऽ जाबै, जतऽ अहाँके 10 गोटा नेतृत्व केनार भेट जाइ छै, 10 गोटा के लागै छै कि हम ई काज कऽ लेब, ई काज कऽ लेब और हमही टा ई काज करब, ओतऽ दिक्कत आबै छै। एतऽ सखी बहिनपा हम एक छी और सब मिलकऽ सबके भागीदारी ओतबे छनि। हर सखी के जे जमीन पर काज केलखिन हँ हुनको, जे फेसबुक पे माध्यमसँ काज कऽ रहल छथिन हुनको, सभक योगदान बराबर छनि। ताहि लऽ कऽ एतऽ कोनो दिक्कत, कतहु किछु दिक्कत ओहि लऽ कऽ नहि एलैए, कियाकि केओ हम वाला बात एतऽ नहि छै, हम सब एक छी। आइ मीडिया अपना नजरिसँ जे देखलक 2019 में मोदी के चौकीदार बुते किछु नहि भऽ सकल। एकटा समय रहे जे समूचा मिथिला कांग्रेस में रहे, आइ मोदी के चौकीदार सबटा मैथिल भऽ गेलथि, काज किछु नहि भेल। आइ विद्यापति पर्व समारोह दरभंगा मनायल गेलै, ओहिठाम सब सांसद घोषणा कऽ रहल छथि कि जे हमरा मिथिला राज्य चाही। ओ सांसद के अपने सब निमंत्रण नहि देलियनि? सर, हमर सबके कोनो मोटिव नहीं है, कोनो मंच के राजनीतिक मोटिव नहीं है कि हम सब राजनीति करी और चाहे कोनो राजनीतिक मंच नहीं बनेबाक छलै। हमर सबके एकटा मोन में भावना छलै जे एहि तरह हम सब आइ व्यक्त केलिए जे हम सब ई चीज करऽ चाहै छी, पूरा समाज हमरा सबके सपोर्ट करे और जते भी हम राजनीतिक सब राजनीतिक दल, ई हमरा सबके लेल कोनो केओ खास नहीं छथि, सब हमरा लेल सब खास छथि। तऽ हम सब एहन राजनीति वाला मंच नहीं बनेने छलै, तऽ कोनो राजनीतिक पार्टी के तऽ आमंत्रित हम सब नहीं केलिए। बहुत नीक बात जे अपने सब गैर राजनीतिक संस्था बना के एकटा आगाँ बढ़ाबऽ चाहै छी। तऽ आब आइ के डेट में आइ अगर अपने के संस्था से जे महिला नहीं जुड़ल छै दिल्ली में और ओ दिल्ली में छथि या दिल्ली से बाहरो छथि, हुनका अपने की संदेश देबऽ चाहै हम छियनि? हुनका बस एतबे कहऽ चाहब, आइ जते गोटा मेला में एलखिन, जे जुड़ल छलखिन, जे नहीं जुड़ल छलखिन है, हुनका सब गोटा के हमसब जोड़े के कोशिश करबनि आ सब गोटा के एतबे कहबनि जे अहाँ सब जुड़ू और सब जुड़ कऽ सब आह्लादित छथि, सब खुशी छथि, सबके खुशी लागै छनि, तऽ अपने आप सब जुड़े के कोशिश कऽ रहल छथिन। तैयो हमर एकटा मैसेज कि अहाँ सब सब गोटा एहि संस्था से जुड़ू और ई अपन संस्था छै, सबके तो संस्था अगर छै। ओ अपने संस्था से जुड़ऽ चाहैत तऽ अपने से केना संपर्क करैत? हम सब बेर बेर फेसबुक के माध्यम से डालैत रहै छियै, सखी बहिनपा में जँ कि जुड़ऽ चाहै छथिन तऽ हुनका हम सब पहिले फेसबुक पर ऐड करै छियनि, अच्छा। फिर अपन स्थायी व्हाट्सएप ग्रुप पर ऐड करै छियनि, अच्छा। ओकर बाद फेर ओहिठाम से काज चालू करै छियै। बहुत बहुत धन्यवाद अपने समय धन्यवाद देलियै। Thank you अहूँके। सर। पर प्रत्यक्षदर्शी जँ अपने के ई वीडियो नीक लागल तो तत्क्षण सब्सक्राइब कैल जाओ। मिथिला टीवी के संपर्क सूत्र अछि 9971362584। पता अछि www.mithilatv.wordpress.com। Facebook पर रिक्वेस्ट भेज सकै छी मिथिला MS TV। संपादक श्याम सुंदर झा, उप संपादक विभा झा। धन्यवाद।